अब हम लोग सुनेंगे मैथिली भाषा में कविता पाठ, जिसके लिए हमारे बीच में उपस्थित निवेदिता झा जी है। निवेदिता झा जी हिंदी और मैथिली की सक्रिय साहित्यकार एवं मनोवैज्ञानिक सलाहकार है। उन्होंने पत्रकारिता और मनोवैज्ञानिक में एमए की उपाधि प्राप्त की है। हिंदी में उनकी 6 तथा मैथिली में 7 पुस्तकें प्रकाशित हो चुकी हैं, जिनमें विविध सामाजिक, मनोवैज्ञानिक और सांस्कृतिक सरोकारों की अभिव्यक्ति मिलती है। वे दिल्ली स्थित रोहिणी मेडिकल कॉलेज में मनोवैज्ञानिक सलाहकार के रूप में कार्यरत है। साहित्य और समाज के प्रति उनके योगदान के लेते हुए अनेक सम्मान प्राप्त हो चुके हैं। आदरणीय अध्यक्ष जी, उपस्थिति के प्रणाम करै छी साहित्य अकादमी के जे ई अवसर दे। और पहिल कविता के शीर्षक अछि माय की मातृभाषा। दूटा स्रोत जाहिसँ अपन अस्तित्व के बुझि सकै छी एहि संसार में, माय की मातृभाषा। खग अपना में कतेक कलरव, कोयल कुकू, लीला मौत से माँ सिखैत अछि। अपन भाषा से पढ़ि सकै छी ककरो आँखिक भाषा, बौख अपन अभिव्यक्ति, मौन अपन अर्थ, संसार अपन शांति, प्रेम अपन विभिन्न रूप। एहिमे छल नहि, प्रपंच नहि, जुलुम नहि, ई तऽ अपना सबके जन्मजात अधिकार अछि, हमर माय, हमर मातृभाषा। इसका यही अर्थ है कि दो ऐसे स्रोत हैं जिनसे अपने अस्तित्व को हम जान सकते हैं, माँ और मातृभाषा। इसके सहारे हम लोगों की आँखों की भाषा, गूंगे की अभिव्यक्ति, मौन का संसार की शांति और प्रेम का स्वरूप जान लेते हैं। मेरी दूसरी कविता है, एक शीर्षक है आगि बोन में। कतेक विकराल बोन में बढ़ैत आगि, जतय लागै छैक आगि, कतेक अमांगलिक चित्कार करैत इम्हर से उम्हर किंकर्तव्य विमूढ़ बेकल सबटा पात माटि। जरैत अछि बोन धह धह धह, कतेक जोरगर धधरा, ओह कतेक कष्टप्रद। सगर दुनिया तऽ पानिए पानि छै, की मिझा नहि सकैत अछि केओ धधरा? माल जाल जानवर सभक किल्लोल से फटैत नहि छै ककरो करेज। पाथर भऽ गेल अछि सभक हिया, अगरबत्ती के पाकल तऽ लहरैत छैक भरि दिन। ई तऽ धरतीक छाती पर लागल छैक आगि, पसरैत जा रहल छैक चारू कात। मोनक ई आगि महादेशक मोनक आगि थिक। लगैत अछि सब केओ अपन अपन पानि नुका लेने छथि। संवेदना जखन अपन आगिमे झरकि गेल हुए तऽ कहू भला कोना बचा कऽ राखल जा सकैत अछि आँखिक नोर? मनुष्यके पाथरमे परिवर्तित होयबाक ई प्रक्रिया तऽ नहि थिक? इसकी इसका हिंदी अनुवाद सुनाती हूँ कि कितनी विकराल है ये जंगल में बढ़ती आग, जहाँ लगती है आग कितनी अमंगलकारी चीखें उठती हैं। इधर से उधर तक किंग कर्तव्य विमूढ़ व्याकुल, पत्ता पत्ता मिट्टी मिट्टी धधक रहा है जंगल, कितना प्रचंड ये लपटें, ओह कितना कष्टदायक है। सारी दुनिया में तो पानी ही पानी है, फिर भी कोई बुझा क्यों नहीं पाता यह आग? माल मवेशियों और जानवरों की तड़प से भी क्या किसी का कलेजा नहीं फटता? सबका हृदय जैसे पत्थर हो गया है। अगरबत्ती के जलने से हम दिन भर अपने फफोले को निहारते हैं, पर ये तो धरती की छाती पर लगी आग है जो चारों ओर फैलती ही जा रही। जंगल की यह आग दरअसल महादेश के मन की आग है। लगता है सबने अपना अपना पानी छिपा लिया है। जब संवेदना ही स्वयं आग में झुलस गई हो तो बताओ भला कैसे बचाए रखी जाए आंखों का आंसू? क्या मनुष्य का पत्थर में बदल जाने की यही प्रक्रिया तो नहीं? धन्यवाद।